यहाँ के सामने वाला धात्री गाछ पता नहीं फोटो में तो सुंदर नहीं आबि रहल जते लागि रहल छै। और ई घर फाइनली काज कंप्लीट भेल औजका और बढ़िया देखात। काल्हि अखन बहुत चीज बाकी छै। दिवाली हेतै आ फटक्का नहीं हेतै से भए नहीं सकैया। नागिन बंद भऽ गेलै आब यौ? नागिन कहाँ छै? क्लासिक क्लासिक अनार दिया, अनार बढ़िया वाला। चक्र चक्र ई बढ़िया वाला छै। नहीं सिटी वाला नहीं चाहिए, बिना सिटी वाला चाहिए। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और काल्हि छै दीपावली, तऽ दीपावली के तैयारी हेतै, फटाका हेतै और घर में लाइट ताइट लगतै, जे जेना हेतै देखबै छी कनि मनि झलक दीपावली के तैयारी के। सब गोटा के हैप्पी दीपावली इन एडवांस। अनार दिया, अनार बढ़िया वाला। हमरा वएह टा नीक लागैया। हे ई कनि भरिगर धक नहि तब हल्का लगै देखे के। ब्रांड टी शर्ट थोड़े छै जे ब्रांडेड लेबै। कथी छै? मुर्गा छै ताहि दुआरे नहि। ओ ओ ओ कोन छै? ओ पर्पल वाला। हाँ एहिमे सबसँ बढ़िया कोन छै? ई ओकरो से बढ़िया छै ने? ई ठीक छै। और कोनो ऊपर जाय वाला? हमरा ऊपर नहि लऽ जायके छै, खाली फटक्का ऊपर जाय। मूर्ति सबके काज देखाबा ने, तऽ ओ एकटा ओहो देखाबा, ऊपर जाय वाला देखाबा। हाँ नीचा जाय वाला नहीं चाहिए, ऊपरे जाय वाला चाहिए। ई छै ऊपर जाय वाला। ओकरा नहि हो राखा ने लै के तऽ छैहे। 1560 15 बेर गिन के जात ऊपर। आ ई सब? ई सब लगभग 30 कट जाए है, लेकिन ओते कहे नहीं कंपनी, जते झूठ फूस वाला कंपनी खाली बुड़बक बनेलक एहिमे ने डिस्प्ले, लेकिन बनावे के पहिले हम वीडियो बनाइ तकर बाद देखै छियै कथी सब लै के छै। लै के तऽ छैहे। दिवाली छठि से कोन मतलब छै? फटक्का फुटबाक चाही, मच्छरो कीड़ा भगै छै। चक्र सेहो लऽ लै छियै बड़का, गुड़का के लोक सबके देह पर दैमे ठीक रहै छै। चक्र चक्र ई बढ़िया वाला छै। नहीं सिटी वाला नहीं चाहिए, बिना सिटी वाला चाहिए। ओहिमे से लाबऽ तऽ जराओ के चेक कऽ लेबै एक दूटा अखने हम जे छै काजक कि नहि। रौदे में जरा देबै। हाँ नहीं हेतै काजक तऽ नहि लेब। ई भेलै बढ़िया ने? एगो कके के छै। नाटिया धारा ई घूमत 2 बेर 3 बेर 4 3 राउंड घूमत। 3-4 राउंड घूमे वाला छै। एकटा काज कर ने, अनार कोन कहलक है बढ़िया? एगो ई है तऽ एगो दुनू अनार ठीक है। बेसी बेसी बढ़िया। हाँ दुनू के जरा के देखिए कोन बढ़िया छै। देखिए ना ई एगो ओहो जरा लिअ, ओहो जरा लिअ, इहो जरा लिअ, अंधनो जरा दिए सबटा के। नहीं अहाँ मतलब अहाँ कहू ने जे बढ़िया छै से हमरा एक पैकेट दऽ दिअ। बढ़िया कोन है? उ लिअ चैंपियन। ई क्या पैकेट छै? ई दऽ दऽ एक पैकेट। निकाल दे दो दुकान एक पैकेट ओकर दऽ दे बौआ। एगो पैकेट एकटा पैकेट एकर निकाल। और किछो छै काजक? ई सब तऽ मम्मी सबके फाइल छै, हमर फाइल छै ने। ई सब हम नहि बुझै छियै। साँझमे अगर कहतै तऽ नहि जेबै। चटाइ कोनो हमरा बियाह है जे हम चटाइ पर लगैया? ओ बियाहमे लगै छै। पाइ तऽ किया राखि देने छियै? मतलब लोक अपन लऽ कऽ से पाइयो जा सकैया। ई भऽ गेलै। अन्दरमे वएह छै ने? रौद तो नहि लगबऽ पड़तै जे बच्चामे पहिले लगबियै से? आब समय खराब खत्म हो गेलै, आब रौद नहि लगबै के। पन्नी पैकिंग आबै छै एकदम। ठंडा दिन है, ठंडो दिन। तबे पर चढ़ा देबै कनी काल, गरमा जेतै। आयरन करवा देबै नहीं तऽ। ठीक है। हाँ 10 टा रहै छै। पैक कऽ दहक एकरा। और किछो हमरा काजक देखाबऽ। और तोरा जे बुझाइ छै नीक छै से कह। बम लेबै? नहीं नहीं, बम से डिस्टर्बेंस होइ छै, आवाज होइ छै। बड़का वाला शर्ट सब लिअ ने, 3 पीस पाइप वाला लिअ। गाड़ी पर लगा के चला देबै? नहीं हम इहो सब वएह करबै। गाड़ी पे दिवाली में छोटका बच्चा सबके चुटपुटिया फटक्का आबो बराबर। ई सब दिवाली में अहाँके धिया पुता के चुटपुटिया फटक्का भऽ गेल। ई हमर पनी दऽ दे बौआ। अब वेरिएशन नहीं देखा रहा है। चक्र तक कोई छै नहीं घर पर, एना है हम कनी मनी मस्ती करे ला 2-4 टा 10 टा दऽ देली। वीडियो तो ना हो, वीडियो शूट करे के हम पाइ लै छियै अनका, तू कटर बुझल एकरा पैक कर ने हो के छलैया पन्नी दऽ दे ने कम से कम। रॉकेटो जे चाही से नहीं छ जो दऽ जो नहीं कोनो काम के नहीं, जते बड़का रॉकेट लेबै ने ओ सब नहीं छै काज। हमरा एक बेर और आबहे पड़त भैयारी के लऽ कऽ भतीजा के लऽ कऽ। उ रॉकेट अहाँ बड़का जे लॉकेट लेब ओने ओ ओकरा बच्चा आइ जेतै ने ओ बुझतै जे हम कोन फुलझड़ी लेब नहीं लेब। घर पर जेबै तहन अखन महीना मजाक मजाक में आबि गेलै। बड़का रॉकेट नहीं लेब ककरो नहीं, छोटके रॉकेट नहीं करत। हां छोटका रॉकेट देखे मुर्गा के छै उ रॉकेट सब उड़त, ओ सब उड़ै छै ने। बड़का रॉकेट मुर्गो के देते नहीं उड़त, हम आनि के रखने छै सबटा खराब हो गेलै। आ ई जे बचि जायत से सब बर्बाद यौ, सब बात खराब कि बियाह दाने बेच दै छियै नहीं तऽ नुकसान भेल सबटा। एहन दुकान है तऽ अहाँ अगरबत्तियो नहीं देखा सकै छी। नहीं तऽ रहिका के विद्यापति टावर और एतै होइ छै काली पूजा। अंदर लऽ जायब, अंदरो पूरा देखायब। देखै छियै सब अहाँके कार्यकर्ता सब एक्टिव रहै छथि। रहिका के काली पूजा के तैयारी कहिया से छै यौ? काल्हिसँ छै, लेकिन एखन मूर्ति के नहि देखायल जेतै कियाकि मूर्ति कम्प्लीट नहि भेलैए, डेकोरेशनके काज चलि रहल छै। काली पूजामे ओना अलग अलग जगह पहुँचल जेतै, अखन तऽ एतै टाके देखा रहल छी। देखियौ एहि दुआरे देखा जाय घरे पर छी एखन हम, ताहि दुआरे बुझियौ। इम्हर अहाँके मूर्ति होगा अंदर में और ई डेकोरेशन के काज अखन कंप्लीट नहीं भेलैए, काल्हि सबटा भऽ जेतै कंप्लीट। कल सब कंप्लीट मिलेगा आप लोगों को। अब सब पहले लाइट निकालल जाए। लाइट लाइट पहले चेक करबै जे ठीक छै कि खराब छै, कियाकि भाड़ा पर लाइट तऽ लैते छलियै ना। पिछला बेर हमसब पुष्ट खरीद लेने रहियै, जे घटतै तऽ से हम खरीदे लेबै, कियाकि हम ओहिपर नहि मानै छियै जे लाइट लिअ भाड़ा पर लगबै लए, एहिपर हम बिलीव नहि करै छियै। हम चाहै छियै जे खरीदल रहए अपन रहए। देख सकै छियै जे लाइट तऽ पुरकस लाइट छै, लाइटके दिक्कत नहि हेतै। लाइट अगर घटतै तऽ कीन कऽ आनल जेतै, लेकिन हमरा नहि बुझाइ घटतै, कियाकि पिछला बेर घर जतेटा रहै ओतबा टा घर छै ने, घर पैघ थोड़े भेलैए। देखियौ हैया ई लोग सब भाड़ा ताड़ा पर मंगबै छथिन, मतलब ठीक छै, अपन अपन ओपिनियन छै। दीप दिया डिबिया मोमबत्ती ओ सब अलग छै। ई पहिले लाइट के अहाँ देख लियौ। एते लाइट छै खाली, आ घटतै तऽ आओर कीनल जेतै, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। एकरा चेक करबै जरा कऽ से केना पता चलतै, ओहो लए मिस्त्री एता तहने हेतै, हमरा तऽ ओते जानकारी नहि है। देखियौ ई लाइट छै एते सबटा राखल है। पिछला बेर घर हमर काफी सुन्दर लागै छलै और अखनो हमर मोटो इएह रहत जे घर खूब सुन्दर लगबाक चाही। ई सब कनि घिनायल छै कियाकि काल्हिए कंस्ट्रक्शन खत्म भेलै, तुरंत पेंट नहि करा सकै छी तऽ नहि भऽ पेलै, लेकिन 2-4 दिनमे भऽ जेतै या 10 दिनमे भऽ जेतै, बहुत जल्दी भऽ जेतै। घर उम्हर अहाँके पूरा साफ सफाइ भऽ गेल छै। छै कि जे ई पूरा घरके झाँपैके छै, मतलब लाइटसँ पूरा कवर हेतै ऊपरसँ लऽ कऽ नीचाँ तक पूरा। और एहि सबमे जे होइ छै दीवाल वगैरह पर डिबिया तिबिया लगेबै, व्लॉग तऽ भेटबे करत दीपावलीके, एखन बता रहल छी खाली अहाँ सबके। और काकाजी हमर छथिन, ई लाइट ताइट लगबाओ देलखिन, रुकू देखबै छी। हिनकर लागि गेलनि और हमर शायद किछु देर बाद लागि जायत, कहला है मिस्त्री जे अबै छी। देखियौ लाइट सब लागि गेल छै। टारगेट इएह रहै छै जे सबसँ सुन्दर देखाय घर, सीधा बात छै, ककरो घरसँ बेसी सुन्दर लगबाक चाही। सब अपनामे सुन्दर करै छथिन, लेकिन ई होइ छै ने इच्छा तऽ रहै छै सुन्दर देखाय, सबके इच्छा रहै छै। काकाजीके घरमे ई एखन पेंटिंग आधा भेलैए, पेंट सब रखले छै। ई इंटरलॉक जे होइ छै टाइल्स, कथी कहै छै इंटरलॉक पता नहि, ब्रिक कहै छै शायद कि टाइल्स कहै छै पता नहि, हमरा एक्जैक्टली याद नहि। ई पेंट भऽ रहल छै एखन। इहो सब सब अन्दरमे सफाइ कऽ रहल है, भण्डार घरके अनाज तनाज वाला घर जे होइ छै से एहि सबमे कोइ छथिन नहि, तैँ ई दुनू घरके हालत एते जर्जर भऽ गेल छै। जाहिमे लोक रहै छै लोकेसँ घरके सुन्दरता छै, बुझिते छियै। तऽ ई घर अहाँके जे छथिन तऽ देख सकै छियै, ओहियोमे छथिन तऽ ओहो घर अहाँके एकदम देखायत टनाटन। ई हमर काकाजीके घर भऽ गेलनि, ई हमर अपन घर भऽ गेल। पाछू सेहो घर छै लेकिन ओहियोमे काका नहि छथिन, तऽ कियाकि सबके धियापुता बाहर सेटल छै तऽ बाहर रहऽ पड़ै छै बेसी आदमीके। और ई अहाँके नहि, लेकिन ई घर और ई पूरा मोहल्ला हमर दियाद छै हमर, एम्हर लोक सब छथिन। एक नंबर लागत देखैमे सजलाके बाद। हम दीपावलीके अहाँके व्लॉग देखायब, एक नंबर लागै छै। ओना हमर सबके मोहल्लाके तारीफ नहि करब, छोटी पटना कहल जाइ छै। अगल बगलके कोनो गाँवमे पुछबै 10-20 टा गाँवमे तऽ कहि देता, कियाकि एहि तरहके कंस्ट्रक्शन अखन गाँवमे सब गाँवमे नहि भऽ पेलैए, एहि तरहके मकान सब। और सबसँ बड़का चीज छै जे सबके सामने स्पेस छै, तऽ घर सब नीक लागै छै। एकोटा घर रिपीट नहि कयल गेल छै, सबके अलग अलग डिजाइन छै, सब अहाँके अलग अलग तरीकासँ देखाइ पड़त। तऽ अखन आब एहिमे लाइट लागऽ दियौ, कोशिश करबै जे सबसँ सुन्दर देखाइ ई घर। बाकी मिस्त्रीके इंतजार कऽ रहल छनि, भैया छथिन ओ एता, वएह करै छथिन सबटा। गाड़ीके उघारि कऽ सेहो धऽ देल गेलैए, मतलब सबटा कयल जेतै। गाड़ी शायद हम दोसर ठाम पार्क कऽ देबै, कियाकि दीपावली दिन हम नहि चाहै छियै एतऽ रहै, फटाका वगैरह हेतै ताहि दुआरे। काफी देर के इंतजार के बाद आबि गेला भैया। चलू छत पर, कियाकि छते पर से हेतै कनेक्शन। एतैसँ लगबऽ पड़तै, पूरा झाँपऽ पड़तै। देखियौ ई पूरा कवर हेतै एतैसँ। अंगना तरफ तऽ जंगले जंगल छै। ओतऽ तक तऽ अंगने भऽ गेलै दीवाल तक, ओकर बाद पूरा खाली छै खेत तेत। हैया रौ तोरी के बंदरवा कूदलै यौ। भैया किने लै में फायदा छै ने, भाड़ा पर लै से बढ़िया अपन कीन लिअ। काकाजी के पूरा लागि गेल छनि, देखै छियै। नहि नहि आब से नहि कहि सकै छी, लेकिन लगेलकै ने शंकर जी आबि कऽ, से बुझल अइ। आब हमर देखै छियै ने रहिका वाला शंकर जी, हमर देखै छियै की सिस्टम जाइए। हमरा घर चाही सबसँ नीक देखैमे, सिम्पल फंडा छै। नीचा तक भिरा देलियै ने लाइट सबके, ओतऽ तक नीचा तक भिरा दै छियै इम्हर। एहि कात जे छै कनिक ऊपर रखबै, हम तऽ पूरा नीचा भिरा दियौ, लोक हटा कऽ जेतै। नहि हे करेंट कथी लगतै, जानि दियौ, छोड़ियौ ने सीधा नीचा, फेर नहि पायल, फेर छोट भऽ गेल। नहि नहि तऽ एकटा के जे नीचा दै छियै ने, ओकर जे बचल रहै छै एकरा मोड़ि दै छियै, एकरा मोड़ै छियै, एकटा डिजाइनो भऽ गेलै, नीचा तक सेहो चलि गेलै। देखैमे एक नंबर लगबाक चाही, हमर गोल से है। ई अहीं के रहै छै पिछला साल सएह वाला खुट्टा है। आ बेसी नीचा कऽ देलियै तऽ शॉर्ट कऽ गेलै, नहि एते कनिक दूर शॉर्ट कऽ गेलै। कनि मनि छलै जे इम्हर सबमे नहि लगतै, मतलब ई तऽ मानि लिअ डिबिया तिबिया दऽ देबै, ठीक छै। लाइटके शॉर्टेज भऽ गेलै तऽ दुकाने पर आबऽ पड़लै। कुमोद भाई एहिमे सर सेहो लेबै ने, डायमंड वालामे सर, इहोमे सँ लऽ लिअ। देखियौ आबऽ पड़लै दुकाने पर, अन्दरे घुसि गेली कियाकि भीड़ बेसी छै, दिवालीमे बेसी पाइ कमा लै छै सब, ताहि दुआरे। जे शॉर्ट केलकै ओ भेटे नहि रहलै हमरा सबके सेम कलरमे, तैयो ताकि लेबे करबै। ऊपर चढ़ै लए सीढ़ी चाही, इम्हर लागि गेल छै लेकिन एहि पर लए तऽ हैया देखियौ आब लोहाके सीढ़ी लऽ कऽ 2 फ्लोर चढ़ू। मनुष्यके जीवनमे बहुत कष्ट, बड्ड मेहनत छै। फाइनली काज कम्प्लीट भेल औजका, और बढ़िआँ देखायत काल्हि। अखन बहुत चीज बाँकी छै, ई अखुनका मतलब डिबिया तिबिया बाँकी छै सिस्टम, ई खाली लाइटके छै। किछु लाइट शॉर्ट कऽ गेलै, देखने हेबै उम्हर दोसर कलर छै, इम्हर दोसर कलर, कियाकि सेम कलर भेटलै नहि। ई अहाँके सामने वाला धात्री गाछ, पता नहि फोटोमे ओतेक सुन्दर नहि आबि रहल जते लागि रहल छै। और ई घर, घरो एक नंबर लागि रहल छै, सुन्दर धात्री के गाछ। काल्हि बेसी नीक लागत एहिसँ। दूरसँ जरबै छै लोक। हटि जो, हाथ हटा।